चुप रहू कनिया, बहुत भए गेल अहाँ सबके। मेहमान। हाँ बाबूजी। अहाँ मेहमान छी तऽ अहाँ अखने यहाँ से दरवाजा पर से चल जाउ आ हमरा बेटी के नीक से घर बसा के रखू। अरे 6 महीना पर साल महीना पर आउ, नीक से आगत भागत करब। एहि 15 दिन पर जे अहाँ रहल छी, हमरो तऽ ऊपर बेटा यऽ। बहुत दिन भऽ गेलै सासुर एला ने। हाँ। आइ जे जेबै ने तऽ कम से कम 6 महीना ससुरारिमे बैठ के खेबै, तकर बादे हम जायब। सुनू ना। हाँ। हमर भौजी आ हमर बाबू कतेक दिलदार छै से तऽ अहाँ बुझै छियै। से तऽ है है, पता है। नीक नीक अगर चीज खावा के हुआ, मांस मछली तरुआ भुजुआ सब, तऽ ससुरारि में 1 महीना बैस के खाओ, मोटा जेबै, मोटा एकदम देह बनि जायत। ओनी सरोजनी रहते, ओनी साली रहते, ससुर रहते, सब गोटे मेहमान की खायब की पियब की चल न, कते न तरुआ न भुजुआ बना के देते। चल 6 महीना में जेबै नेता से घसकबै नहीं, बैठ के खेबै आराम। गोर लगै छी बाबूजी। मेहमान। हाँ बाबूजी। भौजी कतऽ गेल? की भेलै जे फेर चलि एलियै अहाँ? ए सुनलियै कि बाबूजी के खांसी सर्दी भऽ गेलै, कर बोखार लागि गेलै, ताहि दुआरे कहलियै कि देखियौ बाबू के तबियत खराब में नहीं जेबै देही नहीं में तऽ केकरा में जेबै। की भौजी गोर लगै छी। आब तऽ ओनाहितो बूढ़ पुरान भेली। केना भौजी भागे छी? केना भागे छी लेमान, आइ तऽ 8 दिन नहि भेल हन गेला। दादी गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू, खुश रहू। अच्छा बाप रे, अहाँ जे गोर लगै छियै, दलकिन हाथ करै छियै, से अहाँके पता यऽ? हाँ। जे 8 दिन नहि गेला होइया जीजाजी के, तुरंत दीदी के लऽ कऽ दुआरा लागि जाइया। तऽ ई नीक गप थी की? नीक। ए तू की छम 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 करै छै? बाबू दीदी आबि गेली, माथ लाबू ने। उहे तऽ बुझलियै दीदी अलै हन। राखू, अन्दर राखू। दीदी ठुनली अहाँके बहिन उधैल गेला। देखियौ केहन बात किया करै करै छी छियै? बैग के फेंक देलियै हम के फेंक देबै? दीदी के बहिन उधैल गेलै, देखी बैग के फेंक। पागल छै, जीजाजी के बहिन उभर गेलै। हम ई घर में के राख दै छियै, भौजी नहि राखै छथिन। राखू ना, अहाँ सब टेंशन नहीं लिया कि 6 महीना एतऽ बैस के आराम से खायब। एहि दुआरे कि अहाँके बीच बीच में तबियत खराब भऽ जाइ है, रोज आबै छी 7 दिन पर 8 दिन पर, फेर जाइ छी, अबै छी जाइ छी, किरायो भाड़ा लागि जाइ है आ परेशानी अहाँ सबके भऽ जाइ है। ताहि दुआरे चाहले कि आराम से बैठ के खेबै, जब तक अहाँके मन ठीक नहि भऽ जाय तब तक नहि जेबै। ठीक है, थी रही है ये। कथी के ठीक रहतै जे कथी के? चल ना, चाय बना ना। कपार पर बोल के चढ़ गेल हन। देखिए एने आउ तऽ की अहाँ जे छै से आबै छै तऽ भेंटो घाट चलि जाइ छै, लेकिन मेहमानके तऽ समझेबै ने। आइ हमहूँ तऽ छियै जे देखियौ शादी कऽ के एलियै तऽ अहाँके घरमे भाय लगने एतऽ छियै, कहाँ हम कहै छियै जे 2 दिन पर नैहरा चलि जाइ छियै। आइ भौजी अहाँ जे एना बजै छियै तऽ अबिते एली हन, गोर लागली हन तऽ पैर छिप लेली हन, बैग के फेंक देली हन। अहाँ एमरी दा किया एना करै छियै? अहाँ तऽ दोसरे रूप सुनू, बदलि एते लेने खर्चा कऽ के बियाह अहाँके कऽ देलक हन बाबूजी आ भाय आ ओहि कर्जा दीदी के तू लेट क देलही ने तैला भौजी तमथाल थे। तू देख 4 दिन पर चलि आइले तै तै भौजी तमथाल। चुप रहो ने। तऽ की करती? चाउर दुइया लगै छै दिन जेना। पर, दुइया दिन पर 15 दिन पर अइली तैला। बियाह सुनू ना। कर्जा भेलै। थाकल मारल छी, आराम करै छी। कन भौजी जादे कुछो नहीं, मछली जे है छिलका वाला रेहू मछली 2-4 किलो आनि दू, खेबै आ तरुआ 2-4 टा उल्टा देबै तिलकोर के, बैगन के, आलू के। हम सब अंदर आराम करै छी। तेहन कने उल्टा देबै जे एकदम जे छै से छौकले देबै आ सटले मुँहमे रहि जेतै। एने आउ। हम लाती तऽ हम नहि देबै बाजार। अहाँके के बाजार कहियो जाइला बुच्ची? हाँ। अहाँ नहि समझै छै, अहाँ जे छै से एकदम डलैक रहल छियै, छमकि रहल छियै जे कते कर्जा मे जे भेलै अहाँके बहिनके बियाहमे, ओहि कर्जासँ अखन तक अहाँके भाय बाहरमे छै। आइ पैसा नहि छै जे देखियौ तऽ एहन घर दुआरमे छियै, केकरो छै टोलामे एहन घर? बाबू एगो वृद्ध भेलखिन, हर समय तबियत खराब रहै छै, एगो पैसा नहि रहै छै जे हरदम टाइम टेबुल जे छै से हिनका हॉर्लिक्स सब आनि कऽ देबै। अरे आ दू हॉर्लिक्स दिन के पर- छोड़ू ना, हम कहै छी जे 2 पाइ बचत, हमर बेटे के बचत। अरे उहे पाइ सब ओरिया ओरिया के इहो बेटी के हम अच्छा घर में विवाह शादी कर हाँ, देब। बाबूजी। एक तऽ केहन कुटमैती कैली, सब आइ मेहमानमा बार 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 घरे में अबैया, समझ में ना आबैया की करब न करब। तऽ दाइ अहीं सोचियौ तऽ दीदी के समझेबै ने। हम तऽ छोटकी थी, हम की छोटकी छै तऽ एना कऽ हमरा पर तर दियौ जे जहिया से भौजी के बियाह कऽ के एलै तऽ अपना घर में ससुरारि में छै ने, तऽ तूहों किया ने ससुरारि में रहै छी जे तूहों आबै छी आ जीजो जी के आनि कऽ 6-6 महीना रहै छी। लुकु लुकु। हैं? बाबू आय। तू एक बेर ना खूब हम दुनू के बदा के लबै छियो, खूब बैदत करत। ई सरबा में हमर माँ से अलगे बार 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 ई अबैया हमरा द्वार पर। अरे बाप रे। बाबूजी इएह कुछ सोचथिन, हम कुछ कहबै तऽ ओहिना की सोचबै हम, हमरा तऽ बुझल है। अरे बाप। मिजाज लेकिन मस्त भऽ गेल, भरि पेट खेलौ एकदम। भात दाल तरुआ पापड़ तिलौरी ना। आया दौड़ल। साँझ में मछली मंगबेबै, बाबूजी आनि भौजी, देतै। हमहूँ खा लेली भरि पेट। हँ, नीक केलहुँ। कनिया। हँ, की कहै छथिन? अरे भूख हमरो लागल है। बाबू के भात काट दे। देखियो लाओ। बाबूजी तबियत ठीक रहै है ना? की तबियत ठीक रहत? गे माय गे माय, बाबूजी एने आय। सुनथिन। आय खाना जे कहलखिन जे खैबै से ने एको रत्ती भात छै, ने दालि छै, ने तरकारी छै, सबटा चाटि पोसि कऽ हिनका पेट माधवा पेट पोसा हमहूँ नहि खेले अभी। रहू रुकथिन ने, हिनका बुते ने कुछो बुद्धि लगाबऽ आबै छनि, तब हम अपने आब बाबू। चाल चलै छी। इतना भागवा ना बैदत की कभी कहबै, मेहमान है, की कहबै। सीधा कहू घोल दू। मेहमान। हाँ बाबूजी। कहलहुँ अहाँके घर दुआर में जो कोई काज धाज नहीं मिलैया? नहीं बाबूजी, काज उज कहाँ है कन। कोई जगह पर भी काज धर लेती रह आब ना। तऽ अहाँ खेलिए पीलिए सब, आब जे छै से टाइम भऽ गेल, नहि तऽ गाड़ियो छूटि जायत। लिअ देखियो जाउ। देखियो अभी कहाँ जेबै? बाबू के जब तक तबियत नहीं सही होते तब तक हम कहाँ निकले वाला छी। बैग के अंदर रखो। आ हा हा हा। जाउ ना। बाबूके तबियत खराब होइ छै तऽ अहाँ सेवा पानी फोकटे जे छै से होइ छै। सेवा पानी करै लए तबे करै छियै, कहाँ कहै छियै जे हँ एगो दवाइ लऽ कऽ आइए तऽ फल फूल लऽ कऽ आइए। जाउ ने, गाड़ी छूटि जायत, साँझ पड़ल जाइ भौजी छै। हम आयल छलियै जे 6 महीना हम रहब, लेकिन अहाँ हमरा अभिये भगाबै छी। आहा। कमा कमा के रख ले छौ। हाँ। बड़का भैया चुप न गे, चुप कमाइत न रे गे। छौरी तहूँ लोल बजाबै छै गे। है, सही कहि रहल छै जे बिहार जे टाइम में बिहार भेल तही टाइम में कहतियै रहै कि अपन से नहि बियाह बिहार भऽ नहि गेल देख कमला। आब अपन के बियाह मेहमान भऽ के गेल। देखियो तऽ ससुरारि जाइ है तऽ की खायब की पियब रे? मुर्गा रे मछली रे खस्सी आनि के दै है। आ की खियातै मेहमान मुर्गा रे खस्सी? मेहमान। एक दिन के रहतै तब ना। अहाँ जे 15 दिन पर लाइन लगेले छियै, कहाँ से लबै हम मुर्गा आ खस्सी? मेहमान अहाँके जे छै से बियाह होइ छै तऽ लोक रहै छै 6 महीना साल भरि पर, 2 साल पर आबै छै, तऽ कहानिये में छै एक दिन के पहुना आ दोसर दिन के जाउ ना, तऽ जाउ ने अहाँ, भऽ गेल टाइम, जाउ जाउ जल्दी। ठीक है, जादे अहाँ सब अथी कऽ रहल छी तऽ हम सब जा रहल छी। हँ जाउ, हमरा की गोर लगै छै अपने गोर जाउ। लगै छी। ठीक है, जाइ छी साली हमरा जी। लागल हाँ, जेना भौजी दीदा, एहन जाउ, जाउ, जाउ। सोचली कि अहाँ के बेर धूमधाम से बियाह करती, लेकिन लड़के नहीं मिल रहा है वहाँ। ठीक ठीक खोज लेब तऽ भौजी तऽ हमरा जे बाजै आशीर्वाद नहि दऽ सकै छथिन, नहि तऽ फेर जे छै से चलि चलू। ठीक से रही है। मलार गाबै छै तऽ जाथिन ने बेटिए के साथ। हमरा बुझाइए बाबू दीदा दी कम बोलिया थी, एकरा कमाए में मन नहीं लगै छै। 1.5 किलो चाउर के भात असगर खा जाए। जाओ। देखियौ आब बाबूजी आँय। खाना बनेबै से तरकारी आर नहि छै किछो। नहीं किछो छै तऽ कुछो छै बाबू। बनाबू ना। तू दा दूला पर। हाँ। हम तोरा ला ना थदमन धर के खिचड़ी बनाबै। हाँ बनाब। जाउ बाबू। हाँ भौजी खिचड़ी बनाओ यार। की चलू से कहू? सुनू ना। की? बाबूजी जे पूछत ना, हाँ। आ भौजी पूछत आ बहिन जे अहाँके छोटकी तिलबिखनी से पूछत जे किया घुरि के चलि एलियै, तऽ कहबै कि गाड़ी छूटि गेल। की सुनू देखियौ हमरा ई चीज नीक नहि लगैया, बुझलियै? अरे हमरा नीक लगै है ना, नीक नीक चीज खाय के मिलै है, तरुआ रे पापड़ रे तिलौरी रे मुर्गा रे मछली रे हैं। आ घर पर कथी है? कोटा वाला चाउर खाइ छी, अरवा चाउर के भात आ दालि खाइ छी, नीक लगै है चोखा आलू के। सुनू हमर बात, अपना घर में हम भूखले रहब, बुझलियै? आ एहिठिन अहाँके ओ सब खाना मिलै है आ केना केना बाबुओ बजै छथिन आ केना केना भौजियो बजे बजै दियौ ना, ना? उ सब ओते बजे तऽ हमहूँ थोड़े मेहमान छियै, हम नहि जाइ ओकरा बात से डराय वाला छियै। चलू कहबै गाड़ी छूटि गेलै टेम्पू, चल। अरे हमरा नहि मन मानै है, ए चलू बुझलियै? हम छी ना। एना वाला जे छै से बना दो। बुच्ची। हाँ बाबू। खिचड़ी बनलौ? कखन मार भऽ गेलै तेरा। देखी ला जल्दी ला। जाओ। हमहूँ मुँह कान धो ली, हम जल्दी ला। दै थियो बैठा ना। उठ ना। भौजी। हेबे देखियौ बाबूजी। जे फेर तै लेलही मुँह उठा के। जे तऽ की भऽ गेलौ गे? की करियौ बाबूजी, विदा भेलियै एतऽ से बुझलियै गाड़ी पकड़ै लए, लेकिन रास्ते में जे बिलाइ काटि देलकै रास्ता, ताहि दुआरे टेम्पू एको गो नहि भेटलै। बैसल बैसल बुझियौ हालत खराब भऽ तऽ गेल। नहि मिललनि तऽ चलि रिक्शा कऽ के तऽ चलि जा सकै रिक्शा छथिन। करती के जो तऽ पाइ रहितै तब ने, अहाँ सब तऽ गोर लगाइयो नहि दै छियै एको गो रुपैआ। ओते दूर हथिया रिक्शा से गेल से कहू ने पहिले। तऽ सुनू ना। पैदलो चलि जाउ ने, एते दूर बुलैत नहि जा सुनू ना, सकै यै। छियै। एते देर जे पैदल गेली आ बैसली से हमरा भूख लागि गेल, चलू ने खाना खाइ छी। देखी तऽ देखी तऽ। गे माय गे माय, यै ये खिचड़ी केनिया बनबे कैले हन, आ कहूँ खा नहि जाउ, जल्दी जाउ ने परसि के नहि ने यौ बाबूजी देखियौ एलखिन हन खाइ लए। बाबू खिचड़ी लेके आबै छै। हम की करब, सुबहमे दालि भात तरकारी बनेलहुँ आ सेहो। बाप रे बाप, लेकिन बड़ा मस्त खिचड़ी छल, ओहो पर पापड़ आ चोखा। बाप रे, अचार सेहो छलै। सब खिचड़ी थुरू गेलै दुनू, सब खिचड़ी थुरुक गेल के पेट में अगलहिया लागल तू था बहुत तू किया एना बजै छी गे? हम बात कुमार हुई। छलियै तऽ कहाँ एना बाजै छलियै पेट पोथवा के था ते पेट पोथनी देखी तऽ। सुनू ना की बहुत दिन खा लेली जे पेट हमर जेना बुझा फूलि गेल जाइ छी चौक पर कल घुमि लेब आ पानो गुटका सेहो खा लेब की बाबूजी 10 रुपया देथिन ने कनि गुटका पान खेबै चौक पर खुल्ला पाइ नहीं हमरा संग में मेहमान अहाँके कनियो लाज शरम है कि नहि है कहाँ बूढ़ पुरान हम छी 10-20 रुपया अहाँ देतियै तऽ अहाँ उल्टे मांगि ही रहल छियै भौजी अहाँके तऽ भैया दैत होत दिअ ने 5 रुपया गुटका एगो लऽ लेबै ले लाद धोकी आथी रे 5 रुपया जे छै से अहाँके चंदा मांगि रहल छी बाबूजी 10 रुपया दिया खुल्ला नहीं है पाँच ताहि दुआरे रुपया। मांगै छी। नहीं है पैसा तऽ कोई दिक्कत नहीं है बाबूजी के नाम पर लऽ लेबै उधार अहाँके कुछो लैके है नहि हमरा कुछो लैके है जाओ हाँ, कुछो केक उक बिस्कुट आर केक लऽ लेब जाओ ठीक है लऽ लेब बाबूजी के नाम लिखा दे उधारे है, खत्म की है कहै मेहमान छियै? खबरदार देखियो हे उधार नहीं लेबै यौ देखियो केहन बाप रे गे एम्हर तू आगे हमर एगो तप्पल टूट गेल हे ते उधारी नहीं भूलवा लेलू आ एने सुनू पाना ने। पुलिया उधार ले तू किया एना बजै छी हाँ, तू ठीक बाजि रहल छी। हमला की बुझाइया तू भौजी थी ये हमर दीदी थी दुइये दिन पर मुंह उठा के तैले बती थाया बहुत दुनू लाद नी जे होई तोरा हम हमर बात समझ केना ई छोड़ी बाजै छै लाद नी होई। जे की बाजतै गे तखन से तू आर बहुते डरामा कैले इहो तो हमर पुतोह है कहाँ जाइए ये अपना नैहरा बार बार बाबू हाँ तू सब गोरा केना केना करै छहक एतेक हमरा टेंशन दै छह जे हमरा नहि बर्दाश्त होइया रह हम जाइ छी सुतै लए। तऽ बड़का जे छै धर्मशाला में जाओ सुतै लए जो पैर दबा दही बहिन के जो ककला चैले से छाछाड़ दे बाबू 10 रुपया दान हाँ के तू पगला गेले गे सब हमरे कपार खो उ एक तो मेहमानवा के ओकर दिला शरम भेल से अलगे पैसा मंगैत रहला बाबूजी कहलियन कि जे आब बेटी दमाद जे 2 दिन पर दौड़ दौड़ेतै आ खाइयो पर आफत करै छै बना कऽ रखै छियै खा जाइ छै तऽ हम नैहरा किछु दिन लए चलि जाइ छियनि कनिया अहाँ ई की बाज रहल छी फेर हमरा के देखतै के देखते हम तऽ की कहै छलै बियाह से पहिले जे भूसा फटकरी में मेहमान को नौकरी करै छै आब कतऽ चलि अरे गेलै हम नौकरी? तऽ कहलियै नीक घर में कियो की दोस्त की हाल समाचार है बढ़िया है कहाँ रहै छी बाहर रहै छली की हाँ हाँ बाहरे गेल छलहुँ अभी एलहुँ हँ छठिमे आयल छलियै तऽ घरे पर छी ताहि दुआरे अहाँके देखै नहि छलहुँ कोन कथा हम हम तऽ कते दिन पर अबै छियै ने कहाँ गेल छलियै कहीं कहाँ सासुरेमे आयल छियै की बात करै छी हाँ आइयो हमरा वादा केने छलियै कि अहाँके सासुर घुमायब लऽ चलू अरे किया नहि लऽ चलब अहाँ हमर दोस्त छी बाप रे हमर ससुराल के लोग सब आहा। लाखों में बुझियो एक है आ उ साली है ना अहाँके साली अभी तक कुमारी है थोड़ी मोटकी बुटिया लैया हाँ। बुझलिए लाखों में एक है आ खाना पीना में हाँ। मत पूछू मिनटे मिनट पे पान चाय बिस्किट वाह मुर्गा रे मछली रे खस्सी रे तरुआ पापड़ तिलौरी रंग बिरंग के चीज बना के दऽ दै है अरे अहाँके तऽ बहारे बहार है अरे यार हमरा एहन सासुर तऽ भगवान सबके दे वाह। तेते मानदान होइ है। हमरो होतै ने घुमा लाउ ने दोस्त। हाँ चलू ने हमरा साथे तऽ अहाँ विलम्ब हाँ। केला करै छी अखन हम घरे जाइ छलियै ससुराइरे चलू चलू चलू। आइ अहाँके ससुराल में मुर्गा खायल जाय हाँ चलू है ना? चलू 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 हम झाड़ू लगाइए खाना बना कऽ दिए आ सेठानी महारानी जे अयलै हन से खा लेलकै हन आ पलंग पर तोड़ ओछरल छै पलंग तोड़नी बनल छै की करियै आही लए बस तऽ भौजाइ नंगटी नहि रहै छै बासे नहि होइ छै कहियो ई हमर सरोजनी भेलै गोर लागै गोर लागै छी भाभी भौजी कथी कहलहुँ की एते दिन तऽ हमरा बेइज्जती करबे करै छली ई हमर दोस्त एल हन बुझलियै नीक नीक चीज बना के दिया तरुआ पापड़ तिलौरी सब और दू चार गो गांव के बोला के लऽ के चलि आउ ससुराल है अहाँके यौ हाँ हाँ अहाँके सरोजनी कते सुंदर है हाँ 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 कहलहुँ हाँ नहि हैत तऽ दू चारि गो और नहि भेटल ना एकेटा दर दुनिया हमर दोस्त हाँ आ तऽ बहिन आयल ए थोड़ा बिजली बिल तथी ले वाला शादी में मिलल रहा स्टेज पर छौड़ा जे छै से हाँ यहाँ के बिजली कते वाला नहि मोटा छी। गेलै ने यौ छौड़ा के बोला के लैया बाप ने रे। मोटा है ने लटे है ने पुछियौ। पातर होई है ओहने के ओहने ने बढ़ है ने पहिले बुढ़ाई कते नीक लागलै स्टेज पर जयमाला पर दान न कहता न बन गेली मेहमान ओहि तीने समय ने में छलै धनी। मेकअप कनी केने ना ताहि दुआरे अच्छा, स्मार्ट अच्छा। लगै छलै की भेल कहलहुँ की जे आब तऽ रहलियै 3 दिनसँ जाउ ने पहिले हमर दोस्त आयल है, स्वागत भागत करू ना दोस्त? दोस्त बुरा नहीं मानी है सुनियो। कम दिक्कत हाँ, भऽ कोई बात कने नहीं, लोटा भौजी पानी है ना। लइयो अथी के भीड़ है रे बस ना बस ना कहियो बाबूजी ससुर हाँ एलै। ससुर एलै बाबूजी गोर लागै छी मेहमान ई के है ई ये हमर दोस्त भेलै बाबूजी इहो मेहमाने अहाँके लागत देखी दोस्त के मेहमान के दोस्त तऽ दोस्त मेहमाने ने हाँ, भेलै बाप रे बाप एक तऽ अपने अबैया तऽ अबैया कहाँ कतऽ के लोगो सबके उठा उठा के लिए अबैया तऽ दोस्त है तऽ के है तऽ के है कहाँ कहाँ के लिए सन मेहमान अहाँ की करबै न करबै हमरा समझ में न अबैया की करै छै समझऽ बाबूजी पड़तै की करबै कहाँ कुछो करबै कते दिन के बाद दोस्त भेंट भेलै हन कनिक नीक चीज बेटी खा के लिअ ना छै हिनका जाओ हाट हाट पर जाओ 2 किलो मछली लेने अबै बाप। जाओ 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 ए, मुर्गा मंगा ले मुर्गा अच्छा अच्छा बाबूजी मुर्गे लऽ लेबै कन मुर्गा लऽ दोस्त लेबै। आने अंदरे चल बैसे छी कन हाँ भैया सुनथिन सबके घर ढुका लेथिन रुकू बाबू से नहीं हेतनि हिनका हिनका बुते किछु नहि है दीदी ये एने आउ तऽ। देखियो देखियो केना करे है सबके जड़ि अहाँ छी समझलियै? जे अहाँ ने जड़ि रहते तऽ ने जैसे सब छिपी डारि डाली के लऽ कऽ घर घुसा लिअ सबके अहाँ जे एना बजै छियै अहाँ जे नहिरा जाइ छियै तऽ एना रे किया मर्दा करबै? वाला, कहू तऽ एनाही हम जे छै से जाइ छियै दू दिन पर देखियो देखियो बाबू लोक लागै छै से पहिले कहब अब हमरा घर में की है तू है बोल ना बुची हम तो पुतहुए के सब दीदी अहाँ जाओ पहिले तऽ से जा जा फेंक देलही निकाल तोरा खाना मांगे दोस्त बुरा नहीं मानी ढेरा गिरल हमर सास त नहीं है दुनिया में ससुर है सरोजनी एनाहिते होय है की मान हर गैया। ई सब प्यार दुलार होय है सुना प्यार दुलार होय है बैग के उठा के अंदर रख ना हां कथी के प्यार दुलार दाও ना ए प्यार दुलार है दा कौन मर्दवा थे चला ना भगवती के तू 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 ले जहिये बेटी के तिल जला के उसरंग देलकन तहिये बेटी पराया धन भऽ जाइ छै थू थला आ ई घर जे छै से पराया बनि जाइ थू छै थला ले ला भौजी एना जे बजै छियै अहाँ तऽ आइ जे बेटा एगो रहितै हमरा बाबूके तऽ नहि रहितै जे तब बियाह करके किया गेले भागू ने चुप रहू कनिया बहुत भे गेल अहाँ सबके मेहमान हां बाबूजी अहाँ मेहमान छी तऽ अहाँ अखने यहाँ से दरवाजा पर से चल जाओ आ हमरा बेटी के नीक से घर बसा के रखू अरे 6 महीना पर साल महीना पर आउ नीक से आगत भागत करब एहि 15 दिन पर जे अहाँ रहल छी हमरो तऽ ऊपर बेटा यऽ हमहूँ तऽ बेटा के की जवाब देब शर्म करू अहाँ मेहमान तैयो नहाय ने होइ छै बाबू भौजी बाबू तू एकदम न बाजा बाबू आ बाबू कोई बात नहीं भौजी चलो तू अपन लोलना ठोलना नीक रखबे अपना घर बसाबे कि बार बार तू बाबू के दरवाजा परबे बेटी ले ले दोस्त ले भौजी ले दोस्त बाबू के देरी नी पेला नीक लगैया नहीं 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 बुरा नहीं माने की नहीं, करबी चलू आ। खानदान एती है जनने से नेती है चल बड नीक केलखिन आई बाबू ओकरे सीखल हमर छोटकी बेटी भी सीख जाए हम नहीं अब हमरा ध्यान थे कह देबू तकरे लिख लाबे बाबूजी ई दूरा पर जाथिन आ बस हम झाड़ देना किछु खाना बना दै छी खबरदार अब खाना उना कुछ चीज में नहीं बनते खाना बन जाइए सरवा आके खा लैया आ बाबू मुँह तकते रह जाइए ठीक छै